हिंदू दर्शन कहैया जे जन्म एकटा चक्र छै। बहुतो योनि घुमलाक बाद मनुष्य रूप पबैत अछि। गर्भाधान से लऽ कऽ 9 महीना तक गर्भ में कष्टसाध्य तपस्या के बादे ओ धरती के स्पर्श पबैत अछि। तें गर्भाधान से जन्म धरिक प्रक्रिया के मिथिला में अत्यंत सचेतता पूर्वक संपन्न करबाक प्रयत्न कयल जाइत अछि। डाइन जोगिन से बचबा लए गर्भिणी के घर से बाहर नहीं निकल देल जाइ छै। प्रसव पीड़ा शुरू होइते नववस्त्र, काजर, सिंदूर आ तेल से श्रृंगार करैत अछि। आ सोइरी घर में लऽ कऽ जाइत अछि। प्रसव भेला के बाद 6 दिन धरि जच्चा आ बच्चा के सोइरी में राखल जाइ छै। सोइरीक दुहारि पर आम, नीम आ जामुन के ठाढ़ि टांगि देल जाइत अछि। 6 दिन धरि जौआ से बचबा लए सदिखन सोइरी घर में कियो ने कियो रहिते छै। जौआ के छुबिते बच्चा आ मायक जीवन खतरा में पड़बाक मान्यता छैक। छठम दिन में छठियार होइत छै। कोनो कोनो जाति में बरही होइत छै जे 12म दिन पर होइ छै। छठिहार दिन माय नैहर से आयल पियर नुआ आ अन्य कपड़ा आ गहना लगा सोइरी से बाहर अबैत अछि। छठिहार दिन अपन अपेक्षित सर कुटुम्ब सब केओ अबैत छै। नव आगंतुक बच्चाक छठिहार संस्कार कयल जाइत छै, नामाकरण होइत छै। सब बच्चा के देखैत अछि, आशीर्वाद दैत अछि। भोज भात होइ छै, ताहिमे माछ अनिवार्य रूप से होइत छै। महिला लोकनि के तेल आ सिंदूर लगाओल जाइत छै आ ओ लोकनि सोहर आ खेलौना गबैत अछि। राति में सोयरी घर में सिंदूरक 5 गोट चेन लगाओल जाइत छै आ बच्चाक सिरमा में नव कलम राखि देल जाइत छै। मान्यता ई छै जे ब्रह्मा एहि बच्चाक भाग्य लिखथिन औझके राति। एहि तरहे मनुष्य जीवनक पहिल संस्कारक समापन होइ छै। मिथिलाक भूमि पर जन्मल बच्चा अपन माय आ परिवारजन के संरक्षण में पलैत बढ़ैत दोसर संस्कारक हेतु ओही दिन से आगू बढ़ि चलैया।